अखन हमसब आबि गेल छी मछहट्टा पर माछ लैके लेल। होलीसँ 2-3 दिन पहिलेके सीन छै। अहाँके माछ लैके लेल आयल छी। आइ अहाँके पूरा मछहट्टाके सीन देखबै छी आ मछहट्टाके मार्केटमे की केना माछके रेट चलि रहल यऽ से सब सबटा देखियौ। ई मछहट्टाके सीन चारू साइड माछ बिका रहल छै, अहाँ देख सकै छी। हम फिलहाल ई माछवलासँ माछ लै लए आयल छी आ अहाँके देखाबै छी केना रेट चलि रहल छै। केना यौ? 320। बोलिए ना, बड़का वाला लिअ ना। आ छोटकी रोहु सब केना यौ? आयो छोटकी रोहु? छोटकी रोहु तऽ कहलहुँ 250 के। अरे छोटकी लऽ लिअ ना। 700-800 ग्राम से। बड़का लिअ तऽ 2 किलो के 2.5 किलो के यौ। ई वला लऽ लिअ। ई कटथिन बनेथिन, देखबो करबै कनि केना बनबै छथिन। देखियौ अखन माछ बना रहल छथि। एना माछ हमरा सबके मछहट्टा बनैया। एखन माछ छोटकी माछ बना रहल छथि। छोट साइजके छै, लगभग डेढ़ किलोके साइजके छै। तकर बाद ई हमरे माछ बनबैवला छै। एहि अन्दरमे माछ छै, देख सकै छी, 2.5 किलोके माछ छै। माछ बना रहल छथि भाईजी। एकर बाद हमरे माछ बनेता। एहि साइड देखियौ, चारू साइड माछे माछ बिका रहल छै। पूरा ई मछहट्टाके सीन छियै। चारू साइड माछ बिका रहल छै, छोट माछ। ई देखियौ छोटकी माछ छै एहिमे। ई छोटकी माछ केना है यौ? आयौ ई छोटकी ई माछ ओ आओर महगा छै। टेंगरा माछ छै 400 रुपए किलो। ई देखियौ 400 रुपए किलो छै। बगलमे एहि साइड इहो साइड छथिन, इहो साइड मछहट्टा लागल यऽ। चारू साइड माछे माछ यऽ, अहाँ देख सकै छी। तहन हम मछहट्टा पे आयल छी। पुरानी बाजार झंझारपुर पुरानी बाजारमे ई मछहट्टाके सीन छियै। चारू साइड माछे माछ दिख रहल यऽ, जतऽ तक हम देख रहल छी। देखियौ इहो बाबा बेच रहल छै, सब माछे बेच रहल यऽ। हमसब फिलहाल एहिमे से लैवला छी, हिनकामे से माछ लैवला छी। जे अहाँके जे छै से 300 350 कहलखिन हन, किछु कम करथिन, 310-20 के किलो देतै। तऽ मछहट्टाके सीन छियै। मछहट्टामे देखियौ एखन ई फिलहाल माछ बना रहल छै। देखियौ माछ बना रहल, बनबैके सीन छियै। एहि साइड सेहो हुनकर पूरा जे छै से चारू साइड जे छै से माछे माछ छै। आ बाहर निकलि कऽ हम अहाँके देखा रहल छी, ई राम चौकके सीन छियै। राम चौकसँ हल्का बाहर ई थाना चौक छै। थाना चौकके सीन एखन हम देखा रहल छी। एहि साइड देखियौ ई झंझारपुरसँ रोड आयल हन। ई रोड झंझारपुरके तरफ जा रहल यऽ। एकरे बगलमे मछहट्टा छै, बहुत नामी मछहट्टा छै। माछ बिकाइ छै, माछ लगै छै एहिठाम, मछहट्टा लगै छै। कतऽ गेलियै पप्पू जी? पप्पू जी हमर एतऽ घुमि रहल छै, हिनका कोनो माछे नहि भेट रहल छै। कोन भेलै सेलेक्ट यौ? वएह लऽ लिअ। हँ निकालू तऽ। कते गो? 2 किलो साइजमे। बड़का निकालू, बड़का निकालू। 3 किलो तक आयत। 3 किलो कते छै नपियौ ने। क्या किलो भेल? 2 किलो। ठीक है। 320 के दाम दऽ देब। 300 के लगा दियौ। बनेबै। देखियौ 2 किलो के माछ लेलथि हँ पप्पू जी। इएह माछ बनतै अजुका रातिमे। इएह छै, इएह प्रोग्राम छै यौ। हँ चलू, माछ बनि रहल यऽ हमर सबके। नेट 2 किलोके माछ छै, रोहु छियै। 320 रुपए किलो देलक ने यौ? हँ, लेकिन हिनका देबनि 300 रुपए किलो, किएकि 300 जादे भऽ गेलै, 280 के चलै छै रोहु। देखियौ ई माछ बना रहल छै। माछ बनबैके पूरा सीन हम देखा रहल छी। तकर बाद अहाँके देखायब जे ई काटै छथि केना मछलीके, ओहो सीन हम अहाँके देखायब। चलू, एखन फिलहाल मछली कटि रहल यऽ, बनि रहल यऽ। पूरा छिलका छोड़ा लेलथि हन, आब एकरा कटता। काटू। एहिमे अंडो हेतै यौ? अखन अंडा नहि रहै छै माछ सबमे। हैत अहाँके जून तक। जून जुलाइमे। ई तऽ हेतै 3 किलो के रहू छलै। 3 किलो तक। हँ, ओकरा कटियौ ने। देखियौ ई बनि रहल छै 2 किलोके। हँ हँ, मुँहके फाड़ि दियौ। बहुत पैघ छै। छोट रहै छै ने माछ तखन मुँहके नहि फाड़लक तऽ ठीक। पैघ माछमे तऽ फाड़िए देनाइ ठीक रहै छै। माछ बनि रहल यऽ, 2 किलोके माछ छै। अखन माछ भैयारी बना रहल छथि, लगभग बनिए गेल यऽ। तकर बाद जे छै से हम माछ लेब निकलि जायब। एहिठिका पूरा ब्लॉगमे अहाँके देखेलहुँ मछट्टाके सीन, गामक मछट्टाके सीन, माछ जतऽ बिकाइ छै ओतुका सीन देखेलहुँ हँ। चलू नेक्स्ट ब्लॉगमे अहाँके फेर हम दोसर जगहके सीन देखायब। बगल से कुछ नहि होइ छै।